मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से अपने सबके आई दृश्य देखाबऽ चाहब जे जनकपुर उप महानगर पालिका के जे आई कही तऽ परिचय पत्र कही तऽ हमसब वितरण टोकन नंबर जे कऽ रहल छी। देखियौ ई दृश्य अपने सबके हम देखाबऽ चाहब जे ई दृश्य वास्तवमे कतेक गर्मी छै आ ई जनकपुर नगर पालिका के एकटा मापदंड कही, एकटा उदासीन कही, से कतौ ने कतौ हमरा देखऽ पड़ि रहल है। आदरणीय दर्शक, हम कैमरामैन के आग्रह करना चाहते हैं वीडियो अपने आकर्षण करियो जे देखियौ कते लोग भीड़ में छै, कते लोग रौद में छै। खास कर कऽ कतौ ने कतौ एकटा जनता के लेल, जनार्दन के लेल एकटा बहुत निराशाजनक विषय भऽ सकैए, अहू दुआरे विषय भऽ सकैए जे जनकपुर नगर पालिका के एतेक अत्यधिक जे गर्मी छै ओहि गर्मी के नहि कोनो व्यवस्थापन आ नहि कोनो कोनो हिसाबसँ जे जनता के सूचक होबाक चाही से नहि छै। कतौ ने कतौ हम ई चीज देख रहल छी। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के लेल मनीष कुमार मैथिल, जनकपुर।